हन, एकरो धान के कटबाबे के है, बुझलियै? आँय, किएकि कटेबै तब ने जे पानि सुखतै तऽ जाहिमे खेसारी बाउ करबै आ चाहे रहरिया बाउ करबै। पानि कते भरल है। एहि खेतमे तऽ खेसारी बाग कऽ देलियै हन, रहरियो बाग कऽ देलियै हन। आब देखै छियै अगिला खेतमे कनि मनि जे पानि जे लागल छापर छिपर लागल है, ताहिमे गरइ मछली सब है, धोथिया सब घुसि जाइ है का आ गरइ मछली मारैके चक्करमे सबटा खेसारीके ढांगि दै है, सबटा खेसारीके ढांगि दै है। पूरा देखै छै, पूरा धंगल है खेसारी। तें दुआरे देखे एलियै हन, अगर स्पॉट पर पकड़ि लेबै तऽ खिचारि कऽ पिचारि देबै, धोतिया सबके खिचारि कऽ पिचारि देबै। चलू आँय ना। बुझियौ तऽ कते लागत लगबै छी खेतमे। आँय, दुनू प्राणी खेतमे रहै छी ओंघरायल, आ से अबै है गाँव पर के टोल पर के मौगी सब खेतके बर्बाद कऽ दै। देख देख देखियौ, एहिमे खेसारी बाप केने रहियै, अच्छा देखियौ कते धंगी धंगी उड़ा देने पूरा कादो कादो कऽ कऽ। आँय, पूरा कादो कादो सब भेलै। जते एहिमे खेसारी पड़लै हो तोरमे, सब जे है मट्टी तोरमे घुसि गेल होतै। ओ जनम तऽ एको गो सब डिबी टूटि गेल होतै। तेँ दुआरे हम अखनी देखे लए एलियै हन। चलू, नाश्ता कऽ कऽ अबै छियै तऽ भरि दिन एतऽ बैसबै, ओगरबाही करबै। दुनू प्राणी बैठू। चलू चलू, आ देखै छियै कोन धोतिया अबैया खेतमे, आ जखने खेतमे एतै कि धऽ कऽ जे मकमका देबै। आँय, आ भक भका देबै हम। अपना बाउ खातिर खेती करै छी हम, आ एते उपद्रव करत हमरा, एते उपद्रव। चलू ये, चलू। चलू। चलू, हमरा खाना खिया कऽ भेजा देब। हाँ, ठीक हम भाई- छी। भौजी, जहियासँ हमर बियाह भेलैए तहियासँ 1.5 महीना कतहु नहि रहल। कहै छी जे नैहरामे गरबा बुढ़बाके खेतमे जे गेलियै, उम्हरसँ अबै छलियै एक साथ से, देखै छी एतबे एतबे पानि छै। हँ। आब ओहिमे एते मोट मोटके गरई माछ चलबल चलबल करै छै। सच में? ठीके कहै छी। हम कहली कि असगर जे मारबै तऽ कोनो हमरा चिन्हतै नहि चिन्हतै, आ चिन्हबो करतै तऽ की कहतै जे बसल दसल बेटी छी आ देखियौ माछ मारै छै। अहाँ जे रहबै भौजी हमरा सङ्गे तऽ लोकके कहबै कि जे बन बुलाबऽ आयल छलियै ये भौजीके। लेकिन ये दाइ, हमरा मारा कहाँ आबै छै? अहाँ ठाढ़ रहब आ न तऽ टोइयाब, एकोटा तऽ पकड़ेबे करतै। सौ न गरै तऽ सौरो पकड़ायत ने। हम मारब, अहाँ धैने जायब। सही बात कहली दाइ। बुझली? चलू, इहे बहाने हमहूँ तऽ सीख लेब। पानि कनि देख के नहि अहाँ ई सोचियौ कि एहिमे किछो नहि छै। हँ? एहिमे हँ एते मोट मोट कहै छी जे गरइ आ सौरा छै। चलू ने, चलू ने जल्दी। हे, लेकिन हमरा तऽ डरो होइए, घर पर कहबो नहि केलियै। है तऽ एहिमे कोनो जायदाद छै जे हँ एहिमे कोनो कहै छै बाउ भेल छै, जे बाउ भेल छै तऽ ओम्हर भेल छै। आउ ने, हे ओहिठाम एकटा खैला फुटलका देखलियै ये भौजी, नेने आब तऽ। अच्छा, पहिले मारू ने। जाउ ने। मारू ने, देखै ने माछ होइ छै कि नहि होइ छै। केना नहि होइ? हँ ये ताइ, ये देखियौ, ये केना कहै छी। मरि गेल छै ये। देखियौ देखियौ। हँ ये देखियौ ये। देखियौ। अरे बा। ये देखियौ या। कोई बात नहीं, कोई बात धर धर। नहीं। पकड़ लेलियै। हम घैला लेने आब। नहीं ये पहिले मारू ने। हाँ, अहाँ तऽ अहाँ तऽ घैले ने घैले छी, हम माछ के। केना नहि? रुकू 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 रुकू। हे, ई सब माछ देखियौ, ऊपर जे आयल छै से सब मरि गेल छै। हाँ ये दाई, पहला की रेडी राख पीस के मसाला हो, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला हो, खूब लचकाई के कमर पतरी, हाय हाय, खूब लचकाई के कमर पतरी, सैया मारेला, सैया मारेला गरैया में गरैया मछरी, सैया मारेला मरैया में गरैया मछली। भौजी। हाँ, मारो ना गरैया मछली। अहाँ के भैया मारता रहे तऽ अपने आर के मार की आ जाके घर में कहबे अहाँ भैया के, हाँ। मसाला पीस के जल्दी जल्दी रेडी कर। भैया के कहबै मसाला पीसे तऽ ला। आब की देखै छियै, गरैया मछली न मारै छियै, सब एकदम से सौरा गरैया के बच्चा छै। इम्हर देखे। भाग दाइ। ए भौजी। आ मारू ना। एहिमे छी। कैमे छी? एहिमे या। हूँ। हो ये दाइ ये। धर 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 हो धर। ये दाइ ये। रुकु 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 रुकु, बाप रे। घैला केमा रखली ली? अहीँके देखलियै ने, नहि हम लऽ के आबू? लेने आउ, लेने आउ। एहिके भैटामे माछ छियै। अगबे डेरबी पटरी सब सौरा के बच्चा गरचुन्नी ओने फेर अभी जेना बुझाय साँप सुंघि लेलकै तेनाहिते। बाप रे बाप, अरे तोरी के यहाँ घैला धयल छै हैं, आ कोई कतौ नजरोमे नहि आ रहल छै। घैलामे कथी छै? बाप रे बाप, घैलामे तऽ मछली है कन। आँय, ओहो गरचुन्नी सब है कन। देखिए, हम्म, कोई बुझाए कि मछली मार के में रखने है कन घैला में, आ कोई कतौ नजरो नहीं आ रहा है। हमरो बहुत दिन से टिसना लागल छल कि माछ भात खैती, माछ रोटी खैती, चाहे मछली के चोखा बनैती आ रोटी खैती, प्याज और कच्चा मिर्चा यार डाल के। एना करै छी, घैले के पार कऽ दै छी, कोई देखे तऽ नहि ने, घैले के पार कऽ दै छी बढ़िआँ से। एकरा जे है पका कऽ आगिमे आ तब खेबै चोखा बना कऽ, चटनी बना कऽ के रोटी पर गरई मछ के झोर, बहु हमर खेतै खूब कहतै छै बिजोर। ए रे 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 मगला, ये। हमें कथी रे, हमें कथी हौ हैं? अरे देखो तोरी लड़का। बहिनी, अरे जा जा तू ही हमरा खेत में जे सबटा मछली मारै छ का? है हैं? हम तोरा खेत में खेसारी के धोंगै छ? हम तोरा खेत में किया माछ मारबा? आ फेर ई मछली कतऽ से एलौ? कतऽ से मछली एलौ? अब कतऽ से ले, छोड़ा ना, बात खत्म करो ना। हैं? फेर बात केना खत्म कऽ दियै का? हैं? कहाँ से मछली तू लेलही? हमरा कहाँ तऽ से लगै मछली कि लेलही? ई बजे हैं? खसुआ अपना खेती के पूरा धुनैत होई। ए हाँ। मुंह संभाल के बाज, उल्टा कथी पुल्टा मुँह बात नहीं सम्हार के बाजू। बोलू तऽ ओहिमे अहाँ बड़का मछली खेत कहाँ से वाली आयल? बड़का खेत वाला। खेत वाली तू किया मारली? तोरा बुझे के चाही हम खेसारी बाग है, सब खेसारी धंगेतै कि नहि धंगेतै? हैं? अरे हम तोरा खेत में नहीं मारलिया हन, हम उधर बकरी चरबै छलियै तऽ घैला छलै वायर के साइड में धैल, तऽ हम कहलियै घैला में कथी है नहीं है, तेना कऽ के हाथ घुसेलियै ना, हाँ, हाँ। एहिमे मछली रहै धैल। देखै छह ओ। गरचुन्नी मछली सब है, आँय? देखा के देखा। ई तऽ अच्छा। अपने खेत में का ये। सही में तोरा कादो नहीं लागल हो टांग में रे? अगर हम मारती के तऽ पूरा हाथ पैर में लागल रहते ने कादो। आइयो बौआ, के मारलक है? आब से नहीं हमरा बुझाय कोई तोरा खेत में मारि रहल है माछ। अहाँ मारि रहल है? हाँ, हम तऽ मारल छलै तऽ लऽ के चले। देखियौ, देखै अरे छियै। थोड़ी बहिनी, देखै चल गे मौगी। चल। चल चल चल। जा देखा के। दोसरा दिन कोई मारि रहल हन। चल सही ही सबके छोड़बै नहीं। हाँ आय बुझक त गे। अरे देखियौ। गे बेला दिया सब गे गे। अबे धाव सरकार सब यहाँ, अब हम धाव सरकार दै छियौ। गे गे नीप झाड़िया सब। आ गे तू जे सखे सखे जे एहिमे गरई मछली मारै छी जे खेसारी नहि ढंगा है गे बेला दिया सब गे। गे नीला दिया सब गे। हैं से के बना के देबी गरई मछली के सब्जी? खेला गेलियै ये। कथी? सही बात। कोई देखे लगलियै? हैं? ई दौड़ै छलै, उएह देखै छलियै। हमरा भेला बेंग मछली बाप छै। रे बाप, देखी के बुढ़िया देखी। हैं सब चाके धान के जे खेसारी के एखन तक कऽ देलकौ सब काका, दीदी मरि पहिने गेलै। से मारल छो हो। आँय? पहिने से मारल छो। फे, फे, फे। भौजी, हे, पहिले हे। से मारल है, पहिले से मारल है। जमाइ, जमाइ। हैं बेला जिया कहीं के पहिले से मारल है। ये भौजी, ये। खेत से ककरो सब तऽ खेती के बर्बाद यहाँ सब कऽ देली हमरा। तोरा खेत हैं? छौ? हमरा लग खेती है ई? हैं ई चारू चारू कोला हमरे है। उहो मारि लेलक हन, इहो मारि लेलक हन, नहि, तऽ उहो है। मारि लेलक हन। अखन आबिते छियै, मैं जाइ छलियै या तऽ कहली कि बेंग मछली मारै छै छलै की ने छै? तऽ देखै छलियै हमसब जे नहीं छोड़ब नहीं यहाँ के, डंग जुर्माना ले छोड़ब नहीं यहाँ के। हाँ, अहाँ के बिना से के डंग कहै छी। जुर्माना की लेबो? अहाँ के से के कहै छी हम पंचायती बैठब अहाँ पर। हैं की बुझै छियै? की बुझै छियै का? हैं कि बुढ़वा में समात है? हैं से कहाँ कहै छौ मौसम? ले अखन तक हम बाबूजी दे है, अखन तक हम सोहागिन छेबे छी आ यहाँ खेती के उपटा देबै, खेती के उपटा देबै। ओहिमे अहाँ? मारने छौ माछ तऽ कहलियै कि देखै छियै एतबा माछ से हमरा किछो छलांग ना मारै जान। छलै देखो ने। या ओठी पोठी छौ। हैया हैया। सरकार देब अहाँके, ढाउ सरकार देब अहाँके। तोरे हे सरकार ढाउ सरकार देब अहाँके। नहि तऽ हम धलवा ठठी के हाथ से कहि दै छियौ। हाँ। बुझल? बेला दिया सब गे। तखन तऽ बर्बाद केने छी तऽ बर्बाद। उल्टा रे सीना ज्वारी करबी सो। जोरी। उल्टा सीना ज्वारी। हाँ, जो हम सब नहीं मारल, पहिने से मारल छौ। तऽ अखनी बेटा पुतोह के पता लगतौ तऽ खिचैड़ के पिचा जेतौ। ना हिनका बेटा नाच के पुतोह खा जेतौ। तोर से उड़ा दे। आँय? सोच के खोस दबो रे बाप। निकल, अगर माछ निकल। मार दियो तऽ गारि दिता तऽ गारि दिता। निकल वहाँ से। दू गो पोठी ने पकड़ लिया से ही बहु पता है ना गारि दिया। पोठी किया पकड़ली? आँय पकड़ली पोठी आ तकर बाद धोला ऐसे हमर पहिने पोठी। जे मारने छलै ओकरा से किया अखन निमोकारी तऽ फैलैलियो? पोठियो धलियो बहु पता फरिया दिता के जे बजा बजा देबौ तब बुझली। गे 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 धोतिया, हमरा पोठी पकड़लक मौगी सब आ तू तू पकड़ै छी। पकड़ ले गे। ये ई पोठी मौगी, ई पोठी मौगी। सबटा खेसारी हमर खेत के फाड़ि देलक सबटा। रहरिया फाड़ि देलक। मुंह में हाथ देबो पटक के तोरा भात। तोहर भत्तार हम होबो, तोहर हम यार होबो। मुंह में हाथ देबो। से के कर दे से के कर में भाग आना तो बेला जिया कहीं के निमछानिया चल ना भौजी देख लेबौ फरिया लेबौ रे देख लेबौ छोरा वाला नहीं छियौ छोरा वाला नहीं छियौ अरे झगड़ा भेलै तऽ भेलै चलू लेकिन आइ सबाई नहि देखने छी नहि उधर तऽ दोसर ठाम रखने छी चल नीक कैलियै घैला दोसर अरे घैला में जते माछ छै ने आइ फ्राई कऽ कऽ दुनू ननद एक डेढ़ किलो तऽ भइए जेतै चल बस आब घैला देखू तऽ घैले गायब आओ इम्हरसँ इम्हरसँ आउ तऽ दुनू जने ए एक मिनट इम्हरे जाउ हम पूरा कादो कादो भऽ गेलहुँ एक मिनट एहि पर आबू ई सार कहीं एंटी लाइट मारै छै अहाँ तब दुनू नानद भऽ जाउ झगड़ा करब कथी कि तू दऽ देने भी अपना यारके कहि देने भी अहीं के धरे ला कहले रहो हँ हाँ तऽ एतै तऽ धैलियै हम की जानी गे घैला कतऽ रखलियै एतै रखने रहियै एतै रखने रहियै हँ ये बुढ़बा तऽ उम्हर हमरा सबसँ लड़ाइ कलकै आँय आ घैला अहाँके एम्हर राखऽ ने कहले रहै छै ई बुढ़बा तऽ देखनहुँ नहि छली जे उ आ चाहे ओकर बहू उठा के लऽ जेतै घैला रखली तऽ कतऽ रखलियै ये एनही रखने रहियै इहे ठाना देखे चारका कहे देखे आ देखे घैला के चेन्हियो ने एतऽ दैबा रे दैबा भाईबा कटनी तोहे हबी चोरा के घैला रखने हम जानै छी देखू, गारि तोरा नहि दिअ। पेट में कछबी भऽ गारि जातौ नहि दिअ, पेट में कछबी भऽ तोरे जातौ पेट में कचली भऽ जेतौ। घैला छोड़ा के रख भऽ लेलक जेतौ। जे चोरा के बनाबऽ दोस्त तहन हम किया रखबै? एकटा लेढ़ा तेढ़ा के तब हम माछ मारलियै नहि। आ पेट में कराई पंधू जेना हम मारबे नहि कलियै हम मारबे नहि कलियै कहै तोरा छै। पानि दू दूर भऽ भले जेतौ। आदमी तोरा जानै घैला भऽ जेतौ तै से दे तोरे हमरा। कचली भऽ जेतौ धोचे नहि देले तऽ हम घैला बुझ एकटा रखिए। रखिए धोचे छोड़ा वाला नहीं छियौ छोड़ा वाला नहीं छियौ भाई बा के तोरा खा जाबै तोरा सात पुरखा के मुंह खा जाबै जे भले आदमी जकाँ घैला आब पहिले झगड़ा होइ जाउ आब पहिले झगड़ा होइ हौ आँय सब तऽ खेत भांगि दे तू सब खाली झगड़ा हो जाउ का ये बम पता घैला चोरे लखन ये चोरे लखन सारा धुआ आय हम क्या कहे चोरबै का बात ई छै ने दोसर के खेत में पानि छलै तऽ ओ पीच के एतबा माछ मार के घैला एते चोरा के ई भाई बाटाई धैने चली कहली धरला हाँ। आ रखलकै आ घैला रहते रहते बिला गेलै कतऽ बिला नहि गेलै उ घैला देखले के मंगला के लऽ जाय लेके मंगला जाइ के हाँ हाँ गरई मछली छलै ने ओहिमे हां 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 वएह पर जे ने पड़े चलल कर भागल जाइ छलै का आँय? ओ आ देखलियै? तखन से हम अपना भौजाई के भाई के कहै छी जे बैगन में तरकारी केने छी हैं? मंगला के ई मजाल सारा धुआ के जे काल धाल ना भाग गए छै काल धाल साग के नाम भौजाई के भने भेल चोरी के धन जनाइते मोरी में जाइ है ओ तो छोरा एनाहिते वाला मोरी में नहीं जाइ है छियै छोरा वाला नहीं जब तोरा हम कहै छी छोटा में हाथ लगा देलियै तऽ ओकरो ने रटी में हाथ लगा चल भौजी चल चल चल, चल फरिया चल। एगो चोरा के माछ मारलखिन हन आब जथिन ओकरा से लड़ाई करे ले हम नहीं जाम इज्जत बाप रे पर पड़ बाप। चलू दर्शक बंधु देखलियै मौगी सब गांव घर के जे है एहने बदमाश होइ है आय बूढ़ भऽ कऽ जे ज्यादा मुँह लगैतियै तऽ आर ठोटी धऽ कऽ पटकि दीत बुझलियै बाते कहनी से बातके सलेट देलियै की कहै छी उल्टे ले चोरियो करते आ सीना जोरियो लोग करे लगै है आइ काल्हिके युगमे मारे पीटे लगै है कऽ आ बूढ़के शरीर धऽ कऽ फकफका जाइ है ऐ जा लेती तऽ यारो बात बढ़ि जैतै ताहि दुआरे बात खतम कऽ देलियै लेकिन ई बात तू के भेलै मोनासिब भेलै अहीं सब कहियौ ऐ मोनासिब नहि भेलै ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती महिला सब केलक ओहन गलती नहि करब जे दोसरके दऽ जाय तऽ अहाँ सब धङ्गबै।